तोहर चू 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 चू, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, कमाल लागै छौ गे बबाल लागै छौ, कमाल लागै छौ गे बबाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी। क्या सखी? आगे सखी। के केकरा धिया पुता होय वाला है गे? ये चल ना गांव मोहल्ला में कहीं ना कहीं तो पता लगिए जेतै, कोई ना कोई तो कहिए जेतै। बुझाइ टोला मोहल्ला के लोग सब मरि गेलै कि जरि गेलै से न जान, कोई कहबो नहि करे है कि एकरा घर में धिया पुता होय वाला है या चल धिया ना पुता कोनो भेलै। बच्चा है से पूछ लेबै, सियान नहि बच्चे तऽ बच्चे बता देतै कोई गांव के। गे तू किया नहि बजै छी आँय? हमरा नहि बाजै छै एहि दुआरे। एकरा से के याद अबै है। हाँ गे, एतने गो में सिया करतै आँय? ये बिखन है बिखन, क्या गो थोड़ा के रखने है पटिया की। हाँ गे। हाँ। ठीके मे बड़ा पागल छै, उएह रखने छै ताहि दुआरे कहै छै। गे हम तऽ दू गो चारि गो के रखने छियै गे सखी। हाँ गे, तू ओनाहिते 17 गो रखै छ, हाँ। भत्ता रखै छ। पानी में चीनी जैसे घोले राजा जी, भोले राजा जी, पानी में चीनी जैसे घोले राजा जी, ए भोले राजा जी, कमरिया गोले गोले, कमरिया गोले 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 राजा जी, कमरिया गोले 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 राजा जी, पानी में चीनी जैसे गोले राजा जी, गोले राजा जी, पानी में चीनी जैसे भोले राजा जी, भोले राजा जी, कमरिया गोले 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 भोले राजा जी, कमरिया गोले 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 गोले। बाबूके जे कहै छी जे जाय दिअ जाय दिअ गाँव, से नहि जाय दै छथिन। आइ तऽ हमरा काम काज करैमे से दिक्कत होइए। बाबूके कहै छियै, हमरा बुते आब नहि पार लागैए। देख देख देख, राख राख। अच्छा। की करै छ कनिया तो आँय? कते बेर तोरा हम कहलियह हँ कि आब ओ समय नहि छ तोहर, हैं ई सब काज कऽ रहल छ। अरे हम अखन जा रहल छली कतहु एकटा काज करऽ वालीके खोजबै गाममे, ओ एतै जाबे तक तोरा बच्चा नहि भऽ जेतऽ ताबे तक वएह सबटा घर दुआरके काज करतै। तोरा कोनो चीजके दिक्कत होइ छै तू हमरा कहल करऽ ना, हमरा कह। भोरे भोरे तऽ हम झाड़ू लगाइए देने छलियै। बाबू काज वालीके की खोजथिन, हम चलि जाइ छियनि लैहर, ओहिसँ भी घर पर कोइ छै नहि, एगो असगरे ई छथिन एगो हम छी। ई चलि जाइ छथिन केनहु तऽ हमरा कोनो चीजके जरूरते पड़ै छै तऽ केकरा कहबै? ओतऽ रहबै माय अरे भौजाइ छै, सुना बहिन छै, सुना सभे सुना देखतै। देख, सबके शौक सेहन्ता छै, हमरा अपना शौक सेहन्ता अछि कि तोहर पहिल बच्चा जे छै ने अपना डीह पर जन्म ले, अपना डीह पर जन्म लेतै। आ हम जाइ छियै बगलमे लाल काकी छथिन ने, ओहि लाल काकीके कहि देबै हँ कि काकी एक रत्ती जे छै से हँ कने कने देर पर जाइत रहबै। हम तऽ जाइते छी ने एक आदमीके खोजि कऽ आनऽके लेल। छौड़ा बार बार फोन करै छै, छौड़ा फोन करै छै कि ओकरा कोनो तरहके दिक्कत नहि होइ, दबाइ आनिए दै छियै, हॉर्लिक्स आनिए दै छियै, आँय फल फूल आनिए दै छियै खायके लेल, तऽ फेर दिक्कत कथीके छऽ? बाबू ई मर्द छथिन, औरतके तकलीफ ही समझल करथिन कनि। जतेक ख्याल हमर माय राखि पैतै हमरा, जतेक ध्यान हमर भौजाइ हमर बहिन दऽ पैतै हमरा, एतऽ नहि भऽ पैतै। केतनो हौछिया काटि लेथिन, दोसराके बल पर ई कतेक काल कूदथिन? ओकरा मोन हेतै छुट्टी हेतै तऽ अयतै, आ नहि छुट्टी हेतै तऽ नहि अयतै। आँय आब दुइसला तहूँ तहूँ दुइसला, एकर मतलब छै जे हम नहि करै छियह तोहर, तोरा नहि करै छियह। करै छथिन लेकिन हमरा ई जाय देथिन, जिद नहि बान्हथिन, हमरा लहिरा जाय देथिन। आइ जे एहिठाम बुढ़िया हमर जिन्दा रहितै तऽ ई दशा हमरा देखऽ पड़त रह? आँय बुढ़िया मरि गेल जवानिएमे, एकटा बेटा जनमेलहुँ, बेटाके बियाह कऽ कऽ अनलहुँ, तहियासँ बेटा कहलक बाबू हम जाइ छी परदेश नौकरी करै लए, सारा जिम्मेदारी हमरा दऽ कऽ गेलै। आँय बात बुझल करथिन बाबू, तेँ ने कहै छियनि जे एक परसौतीके पास हमेशा एगो महिला रहनाइ जरूरी होइ छै। आओर हमरा एतऽ नहि भऽ पैतै, जाय देथिन हमरा लैहर, आ जिद पर अड़ल नहि रहथिन, से कहि देलियनि हँ। अरे तऽ हम तऽ जाइते छी ने, रुपैआ लगतै, ओकरा जते खर्चा हेतै ओ जनानीके, जाबे तोरा डिलीवरी नहि भऽ जेतऽ ओ एहीठाम रहतै, लेकिन तू नैहर नहि जेबह। हमरा शौख अछि, हमरा शौख अछि। हिनकारा शौख के आगू में हमर जान चलि जाय तऽ चलि जाय, लेकिन हिनकर शौख नहि जाय। इहो एगो बात कान खोलि कऽ सुनि लेथिन जे हम एतऽ नहि रहबै तऽ नहि रहबै, हम जयबै ले। देख, हम कहै छियै तोरा नहि जायके छह तऽ नहि जायके हम छह। जयबै। आ हमरा से बिना पूछने कतहु नहि घरसँ निकलिह, बुझलह ने? आइ काल्हि जनानी सबके समझनाइ पहाड़ भऽ गेल अछि। ओहो तऽ ठीके कहै छै, आँय, एहन जानमे तऽ एकरो कनि दिक्कत होइ छै। एहिसँ नीक नीक छै जे ककरो घरमे आनि कऽ दऽ दै छै, कोनो जनानीके रुपैए लेतै ने, एकर देखरेख करतै ने। ओकर कनिया जिद करै छै, आ घंटी बाबा जाइए देतियै नैहरा तऽ की भए जेतै? महिला छै आ डिलेवरी छै, आ ओकरा तऽ दिक्कत होइत हेतै। हे भगवान, घंटी बुआ कतऽ चलि गेलियै? की हाल चाल? बड़ बढ़िआँ, अपन कहू, घरके समाचार कहू। अपन की कहबो, की हँ। कहबो अपन घरके हाल चाल? आँय, आब हमरा पुतोहके होनिहारी छै। हँ, से हमरो आँय, था छै। आब जिद केने छै कि हम नैहर चलि जाइ छी, नैहर चलि जाइ छी। एकटा बात तू कह, हमरो ने एकटा शौक छै कि हमरा अपना डीह पर जे छै पहिल पोता या पोती जन्म लिअ। आँय? सुनियौ बौ, अहाँके अहाँ बेकार सोच करै छी। ओ बात मर महिला छियै, नैहरा चलि जेतै ओहन देह नहि छै, डिलेवरी छै। ओ गम छै नैहरा जायब तऽ माय यऽ, भौजाइ यऽ, बहिन यऽ, बाप यऽ, भाय यऽ, किछो हैत तऽ समय पर करत। अहाँ कथी लए जिद करै छी? ओकरा जाय दियौ नैहरा। एहिठाम कोइ नहि छै? आँय, तो नहि छी? लाल काकी नहि छै? समाज नहि छै? आ देखियौ। कोनो चीजके दिक्कत रखने छियै? से आँय, तऽ नहि छै दिक्कत। जखन कोनो ओकरा चीज होइ छै, दिक्कत भए रहल छै। महिलाके दर्द महिले बुझै छै। दिक्कत माय लग जेतै तऽ कोनो दिक्कत ओकरा नहि हेतै। दिक्कत नहि भऽ रहल छै। किछु औरतके होइ छै जे हम नैहरेमे बच्चा जन्माबी। हँ। आँय, लेकिन हमर अपन शौक जे छै, कोनो चीजके दिक्कत नहि केने छियै, कोनो चीजके। अखन जा रहल छियै एकटा गाममे कोनो जनानीके देखबै, ओकरा कहबै तू 24 घंटा रह, कनी कालके लेल देखियौ, घर ओ पर जा। कखनो रहतै कखनो नहि रहतै। हँ, ओ से सोचि रहल छै। ओकरा जाय दियौ नैहरा। नैहरामे बहुत कुछ माय तऽ छै, भौजाइ छै, बहिन छै। अरे ओहन परिवार नहि छै। आँय, हे, बेसी तबियत खराब हेतै तऽ डॉक्टरके खर्चो नहि ओकरा सब बुते अहाँ जुड़तै। जिद नहि करू। है, कथी जिद करै छै? कनिया जाइ छै तऽ जा दियौ। नहि, हम एकदम नहि नैहरामे जा देबै। बढ़िआँ से ही पापैत नहि हेतै। नहि, हम नहि जा देबै। कुछो हेतै तऽ हम अपना जे मायके कहतै। अरे छौड़ा साफे मना करै छै बाहरसँ। हँ, अहाँ दुनू बापूतके तऽ दिमागमे भूसी कसल यऽ, बुझलियै ने? जाय दियौ। ओहिठिना कहलहुँ ने जे सब छै मर महिला, भौजाइ छै, बहिन छै, माय छै। माय तऽ करतै कमसँ कम बेटीके, किछो हेतै तऽ। जाय दियौ नैहरा। से तऽ नहि हेतै, से नहि हेतै। रुपैआ जते खर्चा हेतै, लेकिन पहिल बच्चा हमरा डीह पर जन्म। एकरा सोचैमे फेर छै। अरे यूपी जोतली, एमपी जोतली, हाय रे हाय रे हाय रे हाय। अरे यूपी जोतली, एमपी जोतली, छपरा से हमके जिताई दिया रे। आ तोरा जैसन केतना छौरा के आ दरभंगा मधुबनी में झेल लेली रे, दरभंगा मधुबनी में झेल लेली रे, दरभंगा मधुबनी में झेल लेली रे। ये सखी। आ गे सखी। जे चले चले थाकि गेलियो, टांग आ जेना बुझाय दुखा गेलो, लेकिन अखन तक ई नहि पता चलो कि केकरा घर में धिया पुता भेलै ने केकरा घर में धिया पुता सखी। होय वाला है। सुन ना। की? एगो देखै छी बुढ़बा है वहाँ पे खड़ा, चलो ओकरा से पूछै छी कि केकरो गाँव मोहल्ला में धिया पुता भेलै हन कि नहि भेलै हन। सही। एनके घूमबी कि पता लगबी। हाँ, जब तक पूछबी ही नहीं तऽ केकरो से कहाँ कोई वहाँ पता खरूबा बतेबो नहि खरूबी सब करबै। भेटै है? कोई भेटतै तब ने ओकरा से पुछती जे ककरा घर में ए धिया पुता बाबा भेलै हन। हो सुनो। हाँ, कनिया तोहनी के बनिया। कहना तनी मराबा अबा कनिया बाबा बनाबो। दुआई नाथ लऽ ला हमरा बाप रे से। बाप। एकटा बात पूछे के या बा। हाँ, आबा बाबा। कनिया बा, कहले केकरा घर में धिया पुता भेलै? आय ए बाबा। मुँह पता इधर घूमना। ए बहु पता, ए बाबा। हाँ। ए बताबा ना केकरा घर में धिया पुता लड़का भेलै हन। अरे आंखों जैसा आंख नहीं है, आ काजल का दिल करता है, ए बूढ़ा चरखा लगाइला फिर ना आई है जवानी, ए बूढ़ा चरखा। माय।